गोछियाही के बेटी सब हमरा मटर केराव में नजर लगा के धऽ देने आब। एको गो नहीं भेल है ढंग से, कोनो में दाना नहीं है। बेट खाओ के सबके आँख में बज्जर गिर पड़े, कोढ़ी कुटकी फूट जाए। बेटवा डाही सबके हमरे खेत मिलल है, नजर लगवा लागी। बेट खाओ के सबके साल मर जाए। फगुआ चल गेलै एकांत में चौरी में आबि के खेला तू होली खेलै छ। ना हम पूर्वा मर्दबा सबसे सगाई करा देल त हमरा नाम ने लवली। कनिया एकटा बात कहिए, एकटा बात कहिए। कथी कहू ना? एक किलो मौस आनि दै छियै घर में त खाइए नै सकै छ। सही कहू की? आ सौंसे स्या के केना के खा सकबह? खा लेबै ना। यहाँ यहाँ गोछिया ई सब है गांव में है, जो आँख के बड़ तेज है, हमर पूरा खेत में नजर लगा देने है बा। आय हां त नजर लगा दे त कथी खेसारी आ मौसरी के कथी जंतर बना के टांग देबह। चल घर। भाई ना ओए बेट खाओ की सब के ओही में गोत गोत के मारबै हम। भेले भेले सात पहर हाँ। कोई नहीं हेतै। चल घर, चल घर, चल चल सात पहर। कैला अहाँ बैठुआ त हम जाइ छी बाबू। ए हम नहीं बैठबो सात पर, हमरा डर होइत हाँ, त रहैया। ई जाउ त हम ये डर होय कला बुढ़िया घींच लेतै हिनका से। ए बुढ़िया घींच ले अखन दे मरब। ए नहीं मरथिन त बैठथिन ना, त हम अखन अबै छियै। 90 95 साल और हम जियै ला चाहै छी। ए 100 साल भऽ गेल, आब 95 चल साल। चल चल भेले भेले। जाउ ना उखाड़ देतै फेर। आ त चौरी में जब बमकै छ गाड़ि दै छ के सुनतै, के सुनतै गाड़ि? सौ तीन सौ दोसर के मर्दावा पर लाइन मारे है बेट खाओ की। ए जा हमर बेटवा, सा बज। हमरा खेत में जे बेट खाओ की नजर लगल का ओकर आंख नोच लेबै, अपने साई से बियाह करा देबै, कन्या, हमरा घर में कन्या, रख ए, ए, देबै। साँस बैस देतै, साँस बैस। कन्या एकटा बात कहिया। कथी रह गेलै आब? आँय? और my और गुण सिखेने रहे ने रहे, लेकिन एहि मामला में बड़ी टैलेंट के रहे ना, ये स्किल सही खाओ की सबके चलो, चलो, गोटे चलो। गोटे हम पी चीर देबै हम। वाह। हमरा चिन्हल का कहाँ से? आ, रूपचंद। हाँ। आ, सुन ना। कहा ना? अरे तो सुने ना छी रे करी। ए बा, चल आइल है अड्डा पर। अड्डा। अड्डा पर? ई गूगल काका के है। हाँ, आ, हाँ। ऐसे बढ़िया फर कतौ न है, देखी। अरे चुच्चा मटर चिनी देखी, उड़- खेसारी देखी। ओए, आ एते एकर बड़का। ओढ़ा खैबे तो ओकर पुतहु जे है लवली, ओहने अपनो सबके चमकत। ना, ओकर गारि सुनबा। रे गारि सुनबी कब? जानते तब ना, कोई देखते तब ना। रे, रे तो पहले का डिसीजन ल ले छे। सर, शंखा मार दे ए, हमरा ए, बंटा, मन में। ए, बंटा, एला कर। घुस ना, घुस ना रे सार, घुस ना। देखिया, देखत रहिया। घुस, हम ठिकिया बैठियो। चुप हो जा, हम सब जाइ छी। ए, तू घुस ना, हम ठिकिया बैठियो। ए, तू उजारा ना। सारा ना। तू 3 बार उजारा ना, हम बैठल छी। सार खाली खेबी तू। ए, सबके कह दे उजारा, सबके उजारा कर तू। छी, हाँ, तो छोड़ दे। आबे कि नहीं आबे? रे सार से उजारा ना, तू आबे कि नहीं आबे? ए, आबे कि नहीं आबे? बड़ जिद्दी। जिद्दी है तो और खेबी फ्री में। जल्दी कर ना रे सार, रे सार। एक चन्ना कोरी गई। रे सार। रे कते दूर मुंह में पड़ गेला। चल, चल, भागल बेसी। ए, भागले कते सार? विश्वास करो ना। भागले। एतबे में भागले, उखाड़ ले। सार, कोई में मारे छै, मार करे ले तू और कचका उखाड़ दे, कचका उखाड़ दे। कोन उखाड़ी? देखो नी, सर, कनी कथी चुआ कनी फरगर उठ उखाड़ ना। तू उखाड़ ना। मटर उखाड़ ना, मटर बेसी। हो जाए, रे मटर। सार, वरहा खाय के है। हीरा मोती नहीं है ले, धर, धर, एक जगह धर, एक जगह धर। लाम धर छो। उखाड़ तू सब उखाड़। गेल छलै घास करेला, पूरा घास भौजी लऽ कऽ चलि गेलै आ छोड़ देलक अकेला चौरी में हमरा। हाँ, हाँ, उखाड़ा, उखाड़ा, मन से उखाड़ा। हाँ, हाँ, तोरे बाऊ के खेत है, उखाड़ा मन से। उखाड़ा। ये चल गए, देख ले लिया। नहीं, हमरा आँखि में तऽ बट्टम लागल है। गे बहिन, बहिन। यहाँ नहीं तो धैले थप्पड़ मार देबो। चुप, देख लिए तू, हम सब घुसबे के लिए अभी। ई बात केकरो न कहिए। कहला, हाँ, चुप गेला बई छे। गे, चुप, चुप। चिनिया के चिल्ला। ई चुप। ई एक जा, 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 जा। साले बहिन के, गे, चल गे, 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 चल गे। गे, गे। ए, केना मारै छौ? अच्छा, हो। गे बहिन, गे, सुन के चुप। तोरा ने, ए, कोई नहीं पीट ले, न पीट, सार ले। मारबो तोरा। ना, ना, पीट कोन कोन? तू ओरा खाइबे कि नहीं, की नहीं खेबे? ना। ओरा खाइबे ना? हाँ, खेबे। तो खाली तू गूगला के जानकारी नहीं दिए, तू जते खाइबे ना, हम ने रोकबो, रोकबो। ओरा बनाबै छियो, आ तोरो द देबो, आ केनका तो अपना घरू भौजी लागी। हाँ। लेकिन गूगला के न कहि। आ, इधर न फलू, केला चलो घरे। सच्ची कहै छ ने? अहिया, अहिया, तू अहिया। इधर, या, तू इधर, हमर उजारी छी की? ले, ले, इधर, अरे, इधर। हाथ धर के बैठल रह। ए, के ठसकी, आ देखबो करिए कोई, तू तो कू करिए। ठीक है। ले, पकड़, ई पकड़। कू कू करबे करिए। सार, दे, बैठ। ली भौजी तो भारी ना। सार। खा ना। तो ये रे, ने रे। बैसल रहा, रे। तोरा लगे बा, त रे, बड़ा तोरा लगे दे। तोरा लगे दे। तोरा लगे दे, हाँ, तोरा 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 लगे। जल्दी सार। अरे, आबे चल के। सार, बड़का के रिस्पेक्ट नहीं करे हो। सार के हम भले मारी छे। ओना त हमहु नहीं करे छे, लेकिन तोरा के हम एक दू कहै छियै। काचे खाइ छी। कदीमा के खा, जा, एकरा पनिया से बना। आई बुआ, कथी ला धैले छियै? मटर से ओरा करबै? हाँ, ओरा करबै, ओरा ओरा हम अपने खबै। खेत में से ले लिया। हे, सुन ना, ओरे करबी कथी आ बर निकाला न जाड़ ली छी। ये बुआ लोग सब की कहन चले फेंक दन से त हम कहले घूरो फोकला तो या या ले आ बंठा या ले या ले। ए ला ना जल्दी ई सार देखना अपना। अब इधर काटे में काटे में। घर बोझल हो यो आओ पाग लगा लेते हो चलती लू ना। हे तो ओय में ई कत से सनिया रहल यो। रहे ना यो बुआ सार हट ना। लू ना लू ले ले ले। आ कथिला दुर्पुर करै छी? ओरा ना करै त छी। लग ना ना। ये सबके भौजा लागल ना। ए भौजाई हैंडल कर तू। आ ये सब भागो तो यहां। ना अब जाओ ना ये सब सीट ले। हम सब अपने क लेब, अहाँ जाओ बुझलिए। हम बुझै छियै हाँ। अहाँ सब के खेत में ए, जान की रे, जान। ने तब अभी और जान, सीट लाइन पकड़। हम कहि दियो अही के ससुर आ पूरा कितना जोतना ना ताई में सुखा बट बजने छै। वाला त गे बने से वाला ना हट ना 1000 रुपया सार कोरा नहीं ना सार तू सब तो छड़ा देखाई तो नहीं रहे कहीं झरक न जाए एहिमे। उछल के वाली चल गेलै। चल गेली ले जल्दी जल्दी कर ये से खा के निकली छी। रे पसार लग तो पसार लग तो। सार होशियार बनाबे सार। मार मार कर रे एकरा। सार हम मेरी मार खाए वाला हम छोट से तो छोट से कराबे त नहीं दूरे बंठा। ए बड़ी बोले चपुल ना काम करे में में ए कदी बदले सार कदी काम तो और हाथ खाई आयल छै। रे सार बंठा कदी बदला सार देखी जे छोड़ दे सार हम झरका दियो। ए बदला हे तू चुप सार बड़का ल कहि छु नि बोल बेसी पोरा धर जल्दी बात न उछल पर वाली के हनी से ना जाने छी तो आगे में चाउमीन कैश वाला के नहीं कैश नोच लेलिए। चला ना वो सार सब के वाला हाथ बना के खेबे चला ना। बाबू हमको ये लाठी से नहीं दोदना फुलले ओकरा से पिट्ठी पर तो हम इनका खाना नहीं देबी। खाना के सार के बरमंडल भागे सार। बड मन लगे छै रे। भूख न सार भगवानो के 4 बजे रास्ता से न खा लेलक। मान सार बंठा के चढ़। हां चल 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 हो ए लेकिन आबले खो खो शुरू कर। रे लगे छै रे उ रूपचंद अपन मरला बाप बाव के चढ़ाना दाही बाप जर खसू त के गाय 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 रुक कर दे घर जाके धोल गए तोरा सब के गुगला के पुतो बुझाय है। ए सार ए ए ए गुगलो ये ये है आ सार अनार जाली धरल को खा दे। हम कहै छी एक मिनट ए कथी है आ से ए ए पहिला की अखन है। ए सुनो सुनो पहिले ओ त केला जमाबै छी ई का तोर बाव के है। आ मुसना बेटी मुसना बेटी। ए रुकू ना पहिने तू केला तोरे तोरे में के ह तोरे बाप के खेत में के ह। हां कौन बाप के हौ चौहद्दी में गूगल बा कौन सा के खेत है रे कौन सा के खेत है ये ई छोरा लग गया ना कह रुका ना हो काका हो हो काका हो। रुका ना काका हो रुका ना ओना जे पीटला शुरू पड़े छै ई छड़ा लेल के अपना खेत में से। अपना खेत हां एकरा पैसा लागे खेत है सार के खाइला झोली उड़िया गेल। 6 महीना घर पर तोरा ए हो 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 हमरा दे हो खन ते तू त डायरेक्ट जाय से मारपीट वाला बात करै छो। कथी करिए त कथी करिए ना हमरा सब एक मिनट आये थस की बउआ हम कुछ नहीं कहब केकरा खेत के है कहू त बेटा। हां चिल्ला मत पूछवा के अरे खेत में से का दी ओ अथी केला उजार ल। हो देखो असगर अब कहि देल कोई छौनी कहि देल की तोरे में से खराल की कहि देल की तू रे बेटा। ए रुक जा रुक जा रुक जा फौजी रुक जाओ ई काम पूरा प्लानिंग है छोरा के है ई छोरा के बकरा बता सार के बकरा बता तू खाबे तू खाबे है देखिए जाओ सार तोरा के हाथ छोड़ रे भुटवा रे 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 सर तू का ई तोर बाव के अर्जल है नहीं भौजी। के मौसा के अर्जल है नहीं भौजी कि तोरे बाव के अर्जल है आई तू के अथी कर तू जा रहा निकल घा भौजी। आई कर धरे में कोई बच्चा नहीं एगो बात कहू त भौजी ये एगो बात कहू ना कथी अते सुंदर छिया तब के नाम मार अजी सार सुन ना पेरवा जगह सार के मोसर धरे मुड़ी सार सब पकड़ेबे न कर ले तोरा घर लग चल चल है ये हकन गले यहाँ सार से जरबा जुर्माना हर चला ले असगर हुआ चल असगरुआ बाप के तोरा अखन टंडन कॉलो में जो ना ना मेकअप शुरू में रहे कि मेकअप राउंड के एकरो प्रॉब्लम है पूजा हमरा याद थी लगे ओहो खा के लऽ गेल, ओहो पी गेलै। मम्मी खड़िया आयल। खड़ियाई लाई। जंगल में के मिलाई खाली खेते सब लड़ रहे है। नहीं होना चाहिए, आगे नहीं होना नहीं। साइकिल एक्सीडेंट रहिए। पी खाइ। हमरा बड़े बड़े पटाइला अरुणमा के गाड़ी। गाय के जोर लागल, गाड़ी त्रिसा त्रिसा के लिए जो गाड़ी